रामलाल कतऽ चलि गेल छै हौ? देखबे नहि करै छियै, आइ कोने गेलै, कतऽ गेलै रामलाल? देखै छी कोना छै नहि छै। की भेलै? कतऽ गेली? मुखिया बनेला। ए गैर धोए ढंगे नहि छै, मुखिया बनै छै। पढ़ल लिखल छी से तो मुखिया बनबी? आ पढ़ले लिखले टा मुखिया बनै छै? हाँ, तऽ जकरा पास में पढ़ल लिखल छै, कुछो से लिखल नहि ढंग रहतौ तऽ कोई किछो लिख पढ़ा देतौ तऽ आब जानबी? ओहिना नहि तोरा फंसा तो झूठो फंसो। बॉडीगार्ड रखबै, प्यून रखबै। बॉडीगार्ड तब तऽ ले ने, तऽ ओकरे पछा पछा जाइ है। मुखिया कोन मतलब है? तऽ सब दिना घर में बंद कए के तू हमरा रखना छै, एक रेती पढ़ै लिखै ले देलह? कहलियै पढ़ै के टाइम में पढ़बे ने करबी। अखन आब कहलियै अखन हटिया बाजार जाय ले दवाइ लाबि देती हमरा तऽ। तब अपना से नहीं जा जा ना। हमरा आब जाय ले सकती तऽ हम लाबती ना। लोग बेटा आर मुखिया बनै छै, ड्राइवर बनै छै, कंडक्टर बनै छै, आ हमरा हरदम कदू घरे में काम कर। हमहूँ एबरी भी मुखिया बनबै। हाँ बन, पढ़ फिर शुरू कर पढ़ै ले। लोग पढ़ि देतो आ सुनेतो आ ते सुनैत रहबी। आ देखी हम मुखिया छी, ने बाजे के ढंग छै ने चले के ढंग छै लुरि, आ मुखिया ओहे इएह बनै छै मुखिया। आ तऽ तोरे टांग लऽ कऽ चलै छै, अपना ढंग से नहि चलै छै। चले के ढंग चलै छी नहि सकबी तऽ अखन जे ने से काम करा, घर दुआर के काम कर। एबरी अभी हम वार्ड अध्यक्ष में लड़बै से तोरा कहि देलियै हम। देखै छी आब सब वार्ड अध्यक्ष में तू सकबी? अखन पढ़ल ने लिखल आदमी कोई भी ठकि लेतो तोरा। पढ़ल लिखल का आदमी के रखबै, पिया रखबै हम। हाँ तऽ वएह बेच लेतो तोरा, तऽ वह वही नंगे पिए रख के कहूँ वार्ड अध्यक्ष बनले। अपन घर द्वार के अपन घर द्वार के काम करबे न करते, ए मुखिया बनि गेलियै आब। हाँ देखिए आब मुखिया बनि गेलै, मुखिया आब आब बनि गेलै, कुर्सी लए बैठ के मुखिया। कहै छी हटिया जो कन्हिरा दवाइ लाबि दे। तोरा जे छै ने एबरी दाबी हम अगर गेलियै हम दिल्ली अहिना नहि तू घिने करे गेलह घर में तऽ फेर करी ले दुकान आरियो। हाँ आब दिल्ली आब जो काम करे ले दिल्ली चलि जेबै, तू जाइ छा दिल्ली। देखै छियौ एहन दिल्ली कए दाबि कहै छी जेबै आ करबै। हमरा धन धन संपत्ति फाटि अखून संपत्ति फाटबो कथी ले? अखून हाथ पैर छौ, अपन ढंग से कमा खो। नहीं देबो अखून एकरा संपत्ति, धन संपत्ति देबो अखून तोरा। अखून अपन हमरा संपत्ति बाँटि दे, हमरा संपत्ति बाँटि दे। कथी ले बाँटि देतौ? एकरा कहै छै हम मुखिया बनबै। एबरी जाबी बाबू ओ कहै छै तू पढ़ल लिखल छी, पढ़ल लिखल मात्रे मुखिया बनै छै? ओ बना ना दह। आ बना ना देतै ओ पिए राखतै, तू जे जे कहतै से से करतै। आ ओकरा ने लिखै के ढंग रहतै ने पढ़ै के रहतै। आ सोझे मुखिया तऽ मुखिया बनतै तऽ हेतै? मुखिया बन के रहै छै तऽ कुछ पढ़ल लिखल रहै छै। कथी लिखल छै पेपर में, की समाचार एलै, कथी एलै, की समाचार एलै? तू ही ज्यादा समाचार बुझै छै, लोक समाचार बुझै छै। अपन घर द्वार के काम करे के छोड़ के आ मुखिया बनल घुरै छै। हम एकर नौकर जो हरदम काम करबोगे। दह न दह बनैले इच्छा छै, बनि जेतै, बुलडोकिया के राखतै। आ जे सकबे न करतै तकरा देतै काल्हि खमा जाके। और घर घुरि के आब हम नहि अबली। ह बेटा लेके लेटा कतौ कतौ नहि जेतै, ओ चलि जेतै घुरि के, नहि जेतै कतौ, नहि जेतै कतौ। तू तऽ ना अहिना होइ छै बेटा सब, कथी करबी आब? ले जा मनाबिह। बाबू गा बाबू ले ले आ बैठ, अतऽ बैठ, अतऽ बैठ। कथी भेलौ? कथी ले कान? बहुते मारल गो बाबू। कथी ले मारल गो? कथी ले? बहुते मारल गो, रुक नहीं जवाब कहियो नहीं। आब कथी कैलही से मारल गो? खाइल नहीं देली खातिर बहुते मारल गो। ले चुप पहिले, चुप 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 हो त चुप हो ने। निकाने ले, निकाने दिया, निकाने निकाने या हो गोलू को दादी। हां नहीं ले निकाने। हाँ की भेलै? मम्मी गे नहीं देलियो खाइल खातिर बहुते मारल गो। खाइले नहीं देलकै तऽ मारलकै। कहुना नहीं मारतै? चुप ले चुप। तोरा सिखेने रहियो, इएह संस्कार देने रहियो तोरा। करियो सासु ससुर के सेवा करिहे, नीक से राखिहे, वचन नीक बाजिहे, तहाँ कोई ना कुछो कहतौ। गे के मारलक गे? गो भैया के मारलकौ गे के मारलकौ गे खाए ले देलियो तऽ बहुते मारल गो ओकरा राजेंद्रा का बाबू से भेंट नहीं करे देलिए आ खाना मने ढोकेलिए तो फिर कथी लऽ कहने रहियो एहि खातिर कहै छै एकरा मुखिया बने दे हमरा ई मुखिया नहि बने दै छै हाँ ये बुढ़वा किछो ना बुझै छै। हमरा बहिन के मारते अरे राजेंद्रा आबि रहल छौ रामलाल तोरा पुलिस सब बाप से भेंट करा देबै तू टेंशन नहि ले चुपचाप लेकिन मैं एकरा लए जो तऽ खा लेलिए चल दिया चल रे राजेंद्रा छाती पर पत्थर खसा देबो रे हमरा बहिन के मारना है बाप से भेंट करा देबै आइ कथी ले उछार पछार करै छी? कथी नहि छै तोरा कान में आवाज नहि जाइ छौ आवाज आबै छै तऽ आ उ धान धान कुदिए उछलिए के हेतै तऽ जो ने तू कथी ले भेलै कथी भेलै से ओ कथी भेलै से कहलको ने तोरा तब देखी ओ जैसका से बियाह शादी करके जे गेला अपन घर पर गेलै तऽ ओहि सिका साउस ससुरके सेवा नहि करतै टाइममे खाय लए नहि देतै घर दुआरके काम नहि करतै अपन श्रीमानके नहि ताकतै नीक बेजा नहि अथी करिके करतै तऽ आ टाइममे खाय लए लेतै कामे नहि करतै तऽ ओ ओकरोके नहि मारतै तऽ खिसियेतै नहि बाजतै नहि भैया गे वएह संस्कार गे वएह संस्कार करके गे सिखेलियै। आनिया सेवा करे के अपन घर द्वार के अपन नीक से करे हाँ की भेलो अगर देख ले ई अपना समझ है पार्टी में छै देख ले एकरा ओकरा पठेलियै से नीक बेजा करके अपन साउस ससुर के नीक से देखभाल करे अपन घर द्वार के खेती पथारी माल जाल गाय बकरी सब अपन घर द्वार देख अरे एनिया देखे हाँ गे जहाँ संस्कार से पठेलियै तऽ वएह रहतै हाँ टाइम में नहीं करते नहीं करते खटते तऽ खिसियेतै अरे। बाते नहीं गाय नहीं पड़तै सास ससुर के खा लेने देलियै हाँ ओकरा सेवा बर्दाश्त नहि करै छी करै छलियै तऽ की करै छी साँझ साँझ बता हम इएह खातिर मारलकै ए गे बिसुन मिलै आगे ने हमार बहरिया अगर तोरा दुनू प्राणी के खाए पिए ले बढ़िया से नहीं दो सेवा बर्दाश्त अगर नहीं करो तो हमरा बहरिया के तू मुंह देखबी कि भगा देबी एहिठिना से भऽ गेल तऽ ई तहिना तऽ एकरा संस्कार तऽ नहि शेयर कहने छली से ससुर के सेवा तऽ नहि कोन करिहे। संस्कारी केलको हाँ? से तू एहिठिना से जो तक जो उल्टे पाँव जो तक कहिए नहि मारही जो तो तू जहिना आयल छी तहिना भागता जो जो तहिना आयल छी तहिना जो हमर खानदान बुढ़े ने प्रतिष्ठा बुढ़े ने पढ़ा देलिए छोट पका हाथ दऽ कऽ समझा बुझा के ओइसका अब आए आप ऐसे नहीं करे अपन सबके घर द्वार में निक से रहे सबसे मिले ककरो से झै झगड़ा नहीं करके सबके साउस ससुर के श्रीमान के सेवा करे करके पठेली ना हाँ सब चीज रह कहि दै छियै से सब कहि अगे सुने अगे अगे सुने ना ए सुने ना ए सुने ना ए ने सुने ए तोरा एकटा बात कहि दै छियौ सास ससुर का देवर का ननैद का अरसिया परसिया लोक संग अगर नीक नहि व्यवहार करलिही आब ये भी घुरि कऽ तऽ तोरा मूड़ी पकड़ि कऽ हम मचड़ि देबो हाँ भैया लगै छै हमरे से बहुत गलती भए गेल आब से ने साउस ससुरके दियादनीके सब कोइके नीक से मानबै आओर खाइ लए देबै आब तोहर दुआर पर कहियो नहि अयबै जो जो एते संस्कार भरि कऽ पठेलियो नाक कटबै लए आबै छी आब हमरा दरवाजा पर कहियो घुरि कऽ नहि अइहऽ नहि तऽ चिन्हने रह।